गाड़ी चकाचक कऽ रहल छियै, चमका रहल छियै गाड़ी। लड़का देखऽ जायके छै, की कहते ओतऽ के आदमी सब जे गाड़ी बहुत पुराना छै। गाड़ी के बढ़िया से चमका दै छियै। जल्दी चलू बाबू यौ। हाँ हाँ हैया एलहुँ एलहुँ बौआ जल्दी एलहुँ। चलू, लेट भऽ गेलै। चलो चलो गाड़ी चलो के चलो, चमका देलियै कुटुम सब पूरा। इंतजार करते। चलो चलो चलो। चलू चलू, जल्दी चलू, जल्दी चलू, कुटुम बहुत सब लेट इंतजार भऽ करते गेलै। ओतऽ। बैसू, आराम से बैसू अहाँ। चल। बैस गेलियै? कुटुमो सब बुझते जे हाँ कोई आयल। बौआ मुन्ना। हाँ, हैया छियै। रो कुटुम सब कहलखिन अबै छी अबै छी, बड़ी तऽ लेट भऽ गेलैया, कतऽ रहि गेलखिन भूत? फोन करी एक बेर। करे ना, 2 तऽ बजि गेलै। ला तऽ नंबर ला तऽ फोन करै छियै। रुक जा, ल लिख। नंबर टेप कऽ लेल। हेलो, हाँ, कतऽ रहि गेलहुँ? अच्छा, आबि गेलहुँ, गाँवमे घुसि गेल छी। अच्छा, ठीक छै, ठीक छै, आउ आउ, जल्दी आउ। आबै हाँ है? ठीक, हाँ हाँ, आबै है। आबै। चाय तऽ देबै, कब बनेतै? ठीक। हाँ। लागल छै। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। हाँ, बड़ी विलम्ब कऽ देलियै आबऽ मे। की करबै, रास्ता पेरा बुझल नहि। अच्छा, भुतला बैठू। गेली। बैठू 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 बैठू। इएह घर छै ने? हाँ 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 हाँ, बैठियौ। अच्छा अच्छा। बैसू। बुआ, एकटा आओर कुर्सी लाबऽ मुन्ना। कोइ बात नहि, चौकियो पर बैस जेबै। हाँ हाँ, बैसा, कोनो एकटा बात नहि। कुर्सी रहऽ दियौ, लाबऽ। रहऽ ने दियौ। बैसू, आराम से बैसू। की कहू यौ, गाड़ी पर एलहुँ से डाँर दर्द करऽ लागल। रोड कनी दूर खराब हाँ छै। कनी दूर छलै या रोड खराब छलै, रोड हाँ। छलै बड़का बनि बड़का। रहल छै, टेंडर पास भऽ गेल छै। डाँर पूरा दर्द करऽ लागल। लाबऽ लाबऽ कुर्सी, एतऽ लगाबऽ मुन्ना, एतऽ लगाबऽ कुर्सी। तब और सब कहियौ। आओर सब ठीक छै, अपन कहियौ। बस चलै छै जेना तेना। लिअ। पानी पीबू। आ चाय बनबै लए कहि देलह? मैं कहि देलियै। अच्छा, ठीक छै। लिअ बुआ, लिअ लिअ, भऽ गेल। अगिला काज कहियो कहियो करऽ ले जल्दी से। अच्छा, चाय पहिले पीब ने लिअ। नहि नहि, दिक्कत तऽ नहि भेल, लेकिन अंठिया गाँव गेला से कनि होइ छै ने, रास्ता पेरा नहि देखल रहल। से तऽ तऽ छै हे। दू चारि जगह पूछऽ पड़ल, और नहि कोनो दिक्कत भेल। आ अहाँ गाँवमे फसल के की केना छै, गेहूँ मौसरी सबके? बाप रे बा, हमरा सबके गाँव मे तऽ की कहू, एतेक एतेक टा बहुत शीश। बढ़िया छै फसल। एतेक एतेक टा गहूमक शीश एहि बेर निकललै आ मौसरी तऽ एतेक एतेक टा छै, एकदम गदायल गदायल देखबै, हरियर कंचन, पूरा मन खुश भऽ जायत। हमरो गाँवमे ठीक छै मिला जुला कऽ। मिला जुला कऽ ठीक है अहूँ गाँव में। चाय आनि दियै? हाँ, से हाँ, तऽ चाय लाउ। देखलहुँ हन। रास्ता में अबै छलहुँ तऽ कते कते देखलहुँ, रोड कात सब में जे बनल छै, खेत पथार सब जे छै, से मौसरी सब खूब देखलहुँ हन। अहूँ सबके गाँव में बढ़िया, नहि कोनो दिक्कत। आंगमे तऽ नहरो के सुविधा हैत पानि के? नहरे दुआरे तऽ उपजा होइ छै हमरा सबके, नहरे दुआरे तऽ उपजा कहाँ होइ छलै पहिले। ओ जहिया से नहर बनलै हन, चारि चारि गो तहिया नहर से छै हमरा उपजा। गाँव में, चारि चारि गो। चाय लियौ। पूरा पूरा। चाय लिअ ने। दियौ, हिनको सबके दियौ, अहूँ सब चाय पियौ। हिनका दियौ। अहूँ लियौ ने, अहूँ लियौ चाय। अच्छा, लै छै लै छै लै छै। आहा, चाय तऽ बहुत टेस्टी है यौ। कथी के, कोन दूध के, गाय के कि भैंस के? महींस के दूध छै। अच्छा, बकेन पर का छै ने? हाँ हाँ। आहाहाहा। बाप रे बाप, तीनू लोग के आनंद आबि रहल छै। आह, आह, एक कप और जे भऽ जेतै समय। दियौ हल्का और दियौ, समेत के हल्का और दियौ। ढारि दियौ ओहिमे। ओ भाय ओए ओए। हरासमेंट दूर कऽ देत। बहुत नीक चाय, लौंग तोंग से सेहो दल। अहूँ पीबू ने, अहाँ कहाँ पीबै पीबै छी छै। चाय? पीबै छै। आह, लिअ, आनंद आबि गेल। बाप रे बाप, पूरा थकान जेना बुझाय देह के, जेना गाड़ी पर एलहुँ थकान बुझाइ छलै, से एकदम पूरा बुझाइया आब ठीक छै। हँ तऽ अहाँ ओहिठाम हमसब जे एलहुँ से तऽ बुझले हैत। जी जी, बुझल छी। किया एलहुँ? अहाँ सब लड़का देखऽ लए एलहुँ हेँ। एकदम अहाँ सही गप बजलहुँ। हँ, हमरा लड़का बचबा के बजाउ। कहने छलाह जे बाबूजी कुटुम्ब दू आदमी अबै छथिन। हम बोले ठीक छै। बौआ के बजबियौ। अब टाइम नहि लगाउ कनी, मुन्ना। जल्दी हँ, ठीक कनी छै। हमरा सबके जाइयो भैया के बजौ ने आउ। क्या जगह बजा दै पर छियै। पंचायती सेहो रहै छै ने। हँ हँ, से तऽ छै। पर की कहू, सुति के जे उठै छी अहाँके आ तखन से जे फोन आबऽ लागत, परेशान परेशान भऽ जाइ छी। गाँव के मुख्य व्यक्ति के तऽ 9 लोक बजे राति तक भिनसर जे सुति के उठलहुँ तखन से बेचैन रहै छी। तऽ खानो खाइ छै कि नहि? की कहू यौ, खानो खाय लए स्टाफ रखने छी। अहाँ मतलब उएह खा लै छै? झरो पियै लए स्टाफे रखने छी। अहाँ मतलब उएह खाना खा लै छथिन? सबटा काज हमर स्टाफे करै छै। तऽ बड बिजी लोक छी अपने। रेडीमेड पूछू जमाना छै ने। नहि, पूछू नहि, ततेक बिजी रहै छी जे पूछू नहि। तऽ सब ठंडा मे अहाँ केना ने धोइत हेबै? ओहो लए स्टाफे रखने छी। टोटल काज हमर स्टाफे करै छै, खाली फोने टा हमही उठबै छी और बाद बाकी कोनो काज नहि केलहुँ। आ ई बच्चा के छथि? ई पैघ लड़का अइ हमर। ई की करैया? की नहि करैया से पूछू नहि, की करैया से नहि पूछू, की नहि करैया। एकर जे स्टोरी सुनबै ने, बाप रे बाप, एते बड़का नाम तऽ अहाँके एकोटा जे बड़का बड़का फिल्म स्टार सब अछि सेहो सब नहि ओतेक नाम कमेने यऽ, ततेक बड़का नाम हमर बेटा कमाइया। की सब करैया कनी नाम की एक सब कहू। करैया? भरि दिन मोबाइल टिपैत रहत, दोसर गिनाउ छिनरपन करैत रहत, भरि दिन छोरी मौके पाछा घुरैत रहत गाड़ी से। तेसर झगड़ा करैत रहत। चारिम भरि दिन अहाँके क्रिकेट बैट लऽ के खेलैत रहत फील्ड में छोरा सब जरे। तब जे अहाँ एते पंचायती करै छियै तब तऽ अहाँके पंचायत में लात जूता से स्वागत करैत हेता। ए पूछू नहीं, से तऽ भरि दिन हम खा के नहाले रहै छी, ओकर नहि कथी कमी है, लेकिन तैयो पंचायती में हमरे टा बजबै छै सब। लात जूता खाय मोटगर छी अहाँके ठीक लगैत हैत। हँ, जे चिंता बाबू के बजाओ, चिंता बाबू बढ़िया पंचायती करै छथिन। दू चारि घुस्सा खाइयो लै छथिन तऽ ओ ठीक रहै छनि। हँ, तकर टेंशन नहि लिअ, लेकिन तैयो चिंते बाबू के लोक बजबै छै पूरा गौआ, चिंते बाबू। तब तऽ ठीक है। अच्छा, आब गप सप होइत रहतै। सब गप छोड़ू ने, जे काम ले आयल छी लड़का करू के ने। बजाउ। की मुन्ना। करतै, बात सब बजैत रहै छी अहाँ। मुन्ना बुआ देखा भैया के बजाबा जल्दी। देखियौ अखनो फोन आबि रहल छै, मोबाइल के साइलेंट केने छी। नहि, अपने बिजी लोक छियै, लात जूता के लाइसेंस होयत अपने के। 10 टा फोन। भैया आबि गेलै। आउ ओतऽ बैसू अहाँ। आबो बुआ बैठ। भैया ऐ साइड, ऐ साइड, ऐ साइड। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू, आनंद रहू, आनंद रहू। आबि बैठू। तू खुश किया रहू। उठि गेलौ? बैठा ने। बैसै छै बौआ के दै हँ कुर्सी। तऽ बैसै चौकी लए। पर बैठा। बैसै छी, बैसै छी। लिअ, जे पूछबा के पूछू, इएह लड़का छथि। अच्छा, इएह छथि। लिअ कुटुम गुटका खपै लए। अच्छा, हँ, ई तऽ हमर फेवरेट चीज हँ राजनिवास। बौआ अहाँ एहि पर आबि जाउ तऽ। ठीक है बाबूजी। बैठू। बौआ कनी हटि जाउ तऽ अहाँ। हँ, बैसा बैसा, एहिठाम बैठा, पूछ की नाम छनि, केना की छथिन से पूछ। आइ काल्हि के छौरे मारे सब ने पूछते। हँ, हँ। सब की, हम सब दूर सुन हम सब की पूछबै। पूछो ना, पूछो ना, नाम ताम पूछो ना बुआ के। की नाम भेल बौआ तोहर? दोलन कुमार। घर कतऽ भेल? झोलनी। करै की सब छ तू? हम सोशल मीडिया के स्टार। वीडियो वीडियो बनाबै छ? हाँ, एकदम फेमस वीडियो हमर रहै छै, मिलियन में व्यूज जाइ छै हमरा वीडियो के। चलो बहुत बढ़िया छै, कुछ तऽ करै छ ने। हाँ। कै भाई बहिन छ? भाई बहिन छै, बेसी नहि छै। 6 गो बहिन छै, 8 गो भाई छै। बड़ी छोट परिवार है। हाँ, छोटे में छियै। पूछियो आब अहाँ, हम पूछि लेलहुँ। कमाई कते छियै से कहू ने हमरा पहिले। कमाई एते भऽ जाय सोशल मीडिया से जे महीना में हमरा नून तेल नहीं होते। तो नून तेल नहीं घटिया, और सब किछु घटल रहैया। हाँ। ई अपने खोलने छियै कंपनी जे से? हाँ, ई कंपनी के ओनर हम यहाँ छी। आ एगो और हमर उद्घाटन वाला छै, एगो बाबूजी से करेगा। अच्छा। हमर लड़का गोरहा कंपनी खोललक या। ओ नमस्कार नमस्कार, की हाल चाल? वही गाँव में आयल छियै हम, एगो लड़का देखे के छलै। अच्छा अच्छा, ठीक छै, मिलब अहूँ से, जाउ। ठीक छै ठीक छै। हाँ तऽ कहियौ। कंपनी कहै छलै गोरहा कंपनी खोले वाला छै। अच्छा, गोरहा कंपनी अहीं के चल, अहीं चलबै छी? हमर सोच है कि 100-150 लोग के जो हम रोजगार देबै तो गोरहा पर तो रोजगार तो भऽ गेलै सबके। लड़का हमरा मोन लायक भेटल। गोरहा कंपनी उद्घाटन अहाँके। ई किया डोलबै छियै ना ना? हमर नामे छै डोलन कुमार, हम डोलाबैत रहै छियै, हम सोशल मीडिया के स्टार छियै ना। अच्छा, तऽ ई एकटा अथी छियै, फैशन भऽ गेलै, फैशन। इएह से फेमस होलै डोलाबैत डोलाबैत, सब दिन हम हिलाबै छी। हाँ, कोनो नीक काम कऽ रहल है। तऽ अपन मांग चांग केना छियै? मांग तांग बेसी कुछो नहि बाबू, एगो फॉर्च्यूनर। तऽ पिताजी से पूछबै ने, लड़का से की पूछै छियै मांग चांग? अच्छा, की मांग छनि लड़का के? लड़का के अहाँ फॉर्च्यूनर कार दऽ दिअ। फॉर्चून तेल? कार कार, फॉर्च्यूनर कार अबै छै। चारि चक्का वाला। चारि चक्का में जे रहैया वो फॉर्च्यूनर कहैया। फॉर्चून तऽ एकटा तेलो अबै छै यौ। फॉर्च्यून तेल तऽ खाय वाला भेलै, आ गाड़ी जे बियाह जे करतै, स्टार छै ने सोशल मीडिया के, ओकरा कार चाही ने। अच्छा, से वाला कार। हाँ हाँ। कनि कम सुनै छियै, सुनै कनि कम छियै। एयर एयर क्या लगबै छी, एयर वाला उ मशीन? बिसरि गेलियै घरे पर। ओहो, घरे पर बिसरि गेलियै बाबू। हाँ। कनि दहेज में कम सुनै है ने, तखन से पूरा फटफट बजै छलो। हाँ। कनि और डलेगा तो और कम सुनते। अच्छा, और कथी मांगे? और 5 भरि सोन। 5 धूर कोन जमीन के कोन? सोन सोन। सोन कहैया, सोन। सोना। 5 भरि। हम जाइ छी ना वीडियो बनाबला तो लोग गला में देखते, अंगूठी देखते, तो कत ना लड़का। कथी कहलियै? सोन। सोना, 5 बेर सोना, अंगूठी आ 5 भरि। चैन। अच्छा, ई हाँ। अंगूठी हाँ। आ गर्दन में चेन। चेन। हाँ, सिकरी सिकरी। अच्छा अच्छा, और कथी मांगे? और कुछो नहीं, अगर 2-3 लाख नगद दे दिए तो हम 5-10 टा गाड़ी लगे चल जतिए बराती। कथी कहलियै? 3 लाख जे नगद दे दिए तो 5-10 टा गाड़ी लगे चल जतिए बराती, ना तो टायर गाड़ी से आओ पटना तक। 2-3 लाख रुपया नगदो मंगैया, सोना चेन दे दे दिहे पड़त, अंगूठी दिहे पड़त, और नगदो मंगैया 3 लाख रुपया। अच्छा, ई रुपैया कते कते? 3 पेटी। 3 लाख? हाँ। अच्छा, और कथी मांगे? और 700-800 बराती से मीट चावल खिया देबे खस्सी के। कथी कहलखिन हँ? खस्सी के मीट चावल खिया देबे, 300-400 बराती लऽ के जायत। भैंसी के मीट? खस्सी के, खस्सी के मीट। खस्सी रखने छी अपने दरवाजा पर, बकरी खस्सी। छागर। कथी कहलखिन हँ? खस्सी कहलक है, खस्सी के मीट। भैंसी के मीट? खस्सी के, खस्सी के, भैंसी के नहीं, खस्सी कहलक। छागर रखने छै, छागर बकरी, छागर छागर। छागर नहीं, भैंसी है, हमरा 4 गो भैंसी है। दूध अहाँ गारू आ बेचू, लेकिन छागर के मीट खुएबै बराती के। अच्छा, छागर के मीट जाता है। और कथी कहलियै मांगे अहाँके? और नहि कुछ, भऽ गेलै, कमे सम मांग छलैया। खाली बियाह से 10 दिन पहले अहाँ फॉर्च्यूनर गाड़ी दऽ देबै। फॉर्चून गाड़ी कहैया बियाह से पहिले 10 दिन दऽ देब। गाड़ी हाँ, गाड़ी हाँ, पहिले दऽ देब। गाड़ी नहि लियौ, गाड़ी लेबै तऽ तेलो दिअ पड़त ओहिमे, आ भैंसी देब ने भैंसी तऽ दुइहो के खायब, आ दुनू आदमी पर दुनू बाप के चढ़ियो के आबि जायब, कोनो तेल नहि जरत। यौ हमर लड़का सोशल मीडिया के स्टार छियै, तऽ भैंसी बचतै। कथी के स्टार हँ? सोशल मीडिया के वीडियो रे बनबै गेल के छौड़ा सब, आसमान में जे रहै छै तारा से वीडियो जे बनबै गेल के छौड़ा सब तेकर स्टार है। अच्छा मोबाइल पर जे देखै छै नाच है छोड़ा छोड़ी सब इएह के स्टार है। अच्छा से तहन तऽ बाप रे बड़का आदमी, बड़का आदमी छथिन। हाँ, आ गोरहा के कंपनी सेहो छियै ने। बाप रे 2000 के। आ कनि सोशल मीडिया पर और काम बढ़ा देबै तऽ डीजलो के पैसा भऽ जेतै। हैं यौ? हाँ। तऽ हमरा अखन तक अहाँके एकटा बात समझ में नहि आयल। की बात पूछू? अपने तऽ छियै अहाँ कनि गोर नहि ठीक ठाक, अहाँके एगो एगो बेटो अइ गोर नहि, लेकिन ई किया भऽ गेलै काज नहि बुझलियै? ओ, बहुत गूढ़ गप छै ई। आब अहाँके बतबै छी, ई जे जन्मलै तऽ पूर्णिमा के रहैत रहे पूरा इजोत। अच्छा। आ 12 बजे में जन्म लेलकै तऽ गोर भऽ गेल। ई जन्मलै अमावस्या रहैत रहे पूरा अंधेरा, लाइनो रहे के ट्रांसफार्मर रहे जरि गेल हमरा गाँव के, ताहि दुआरे ब्लैक कोबरा भऽ गेलै। आ अन्हार में जन्म लेलकै। अच्छा। बाड़ी वाला खेत में। के बात? हमर कनिया गेलै ने बाथरूम करऽ लए, अन्हरिये में जन्मै। तऽ कहलहुँ मतलब दान दहेज ई पूरा लेबे टा करबै? हाँ हाँ। हैं, आ हम जे नहि सकब तब? नहि सकब तऽ कुटमैती केना हेतै तब? हम लेबै बाबू, हम सब कुछ लेबै। लेबै जे हम सबटा लेबऽ। हम फॉर्च्यूनर लेबै, हम स्टार छी, हम आँय यौ, सबटा हम ही दू, गाड़ियो हम ही दू, सोनो 5 भरि हम ही दू, 3 लाख टको हम ही दू, तऽ अहाँ कथी खर्चा करे बापक? जाइ छी हम तऽ। चलू चलू, अपना सब चलू। हमर बियाह फेर नहि हेतौ। यौ एम्हर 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 आउ ना। बियाह नहि हेतौ फेर दगा भाई के अहाँ बाबू, के हमर बियाह फेर नहि हेतौ। कमाई सा सुथनी ने आ करब हम फॉर्च्यूनर कार। फायदा छियै ने, हम स्टार छियै हम हो। जुझ छा तू। और ही लेबै ना? हिलाबै।